देखियौ पूरा एकदम देखियौ भरपूर मात्रामे छै। टोपिया ई भए गेल, गरम भए रहल छै। ठीक छै, देख रहल छियै, लहर मारि रहल छै। बिझा भेलै, बिझा, बिझा भेलै, बिझा, बिझा भेलै, बिझा। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटा स्वागत छै नया ब्लॉग में। आइ छियै गाँव में उपनयन के कुम्हरम के भोज। कुम्हरम के भोज में बलि प्रदान होइ छै, तऽ आइ मासु भात छै, भोज छै, एकदम मजेदार भोज छै। और अहाँ सबके मासु भात के भोज देखनाइ बहुत नीक लागैए, बहुत ज्यादा पसंद करै छियै, तऽ सोचलियै किया ने ब्लॉग बनायल जाय। तऽ आइ फेरसँ अहाँ सबक बीच आबि गेल छियै मासु भात के मजेदार ब्लॉग लए के। एकदम अंतिम तक देखबै, बीच में छोड़ि के नहि भागबै, बहुत मजा आयत। ठीक छै, एखन देखियौ केहन बैसल छी, देख रहल छियै ने, एकदम मौसम मजेदार छै, पानि पड़ाके मौसम छै, ठंडा ठंडा मौसम छै। ई ठंडा ठंडा मौसम में गरम गरम मासु भात खाइके मजे अलग छै। मासु बनि रहल छै, उपनयन के मड़ुआही साइड छै, सब चीज देखायब। ठीक, चलू देखबै छी पूरा ब्लॉग, एकदम अंत तक बनल रहब। चलू मिलै छी। ई मासु बनि रहल छै उधर, उम्हर मड़ुआ छै, सब चीज देखबै छी ब्लॉग में। चलू गेल छियै भोजनालयमे, एते भोजनके व्यवस्था छै, देख रहल छी पूरा एकदम टेंट से सब चीज बनि कऽ। आओर एम्हर चलू पूछै छियै कंप्लीट। ई देखै छियै बनि गेल छै, देखियौ देखियौ, ई जे पूरा एकदम देखियौ भरपूर मात्रामे छै। टोपिया ई भए गेल, गरम भए रहल छै। ठीक छै, देख रहल छियै, लहर मारि रहल छै। गाँव के टॉप के कारीगर छै, बुझलियै ने? तऽ एकदम दरभंगा मधुबनी जतऽ देखै छियै, अगर चाही तऽ कमेंट करके बतायब, नंबर दऽ देब। ठीक छै ने? चलू, आब बनि रहल छै, हमर सबके व्यवस्था पंच से बस इएह तक बचल छै। और इम्हर भी परवल भए गेल, इम्हर ई कद्दू भए गेल, कद्दू चना, इम्हर ई दालि भात नहि बनलै एखन, मतलब ई छै इम्हर बीजा हेतै, इम्हर भात छै, चना के गरमा गरम खायमे अलगे मजा छै। हँ, अभी एक घंटा छै। कभी बारिश के मौसम छै तऽ एकदम ठंडा मौसम में गरम गरम। देखियौ, लाइटो चलि गेलैए, आब मिलै छी, लाइट के इंतजार करै छी। ठीक छै, चलू, अरियाम कोना बोले, चल जा। चलू, लाइट चलि गेल रहै तऽ तुरंत जनरेटर स्टार्ट करले, सब एकदम भोजन व्यवस्था तैयार छै, बुझलियै ने? इम्हर अभिषेक मिश्रा हमर बहुत साथ दै छै वीडियो बनाबै, बुझलियै ने? अहाँ सब एकर साथ दियौ। आह, मन पर भूल एक मौस हमर तरफ से, हम अपन थारी के दए देब। जो बगल में बैठ जाते देत, नहीं तो ई गप गपे रह जात। ठीक छै, तऽ पूरा सब्जी व्यवस्था टन छै, खाली भात के भात बनना बाकी छै। इम्हर जेना कंप्लीट हेतै विध, इम्हर शुरू भए जेतै। चलू देखबै छी केना विध अहाँ सबके। देखियौ, देख रहल छियै, पूरा एकदम खचाखच भरल छै। इम्हर देखियौ, बीज सब भए रहल छै। आइ आइ मेन फोकस हेतै भोजे पर, बुझलियै ने? विध तीध अगर चाही तऽ कलका वाला ब्लॉग में दिखा देब पूरा विध। आइ मेन फोकस हेतै भोज पर एकदम। अहाँ सबके भोज वाला मासु भात के, खास करके भोज वाला वीडियो अहाँ सबके बहुत नीक लागैया, ठीक छै ने? तऽ देखायब। हमर गाना बाजि रहल छै, कॉपीराइट के डर छै, लेकिन ताहि खातिर। और पूरा साफ सफाई भए गेलै, देख रहल छियै पूरा। आब गाय दरी बिछा के भोजन चालू करल जेतै कुछ देर में। बस जेना खत्म हेतै, समाप्त हमर विध, इमहर शुरू। तऽ चलू, अखन जा रहल छी बिझो करबै लए। सोचै छी कि बिझो कनिटा एड करि दै छी, कियाकि इहो रिलेटेबल चीज छै और बहुत कम यूट्यूब पर देखै लए मिलै छै बिझो के वीडियो। चलू, निकलि गेल छियै बिझो करबाबै लए। ठीक छै, देखबै छी पूरा ब्लॉग और एकरा में बिझो करबै के ब्लॉग रहतै एकदम मजेदार, इंटरेस्टिंग। किधर जा बिझो वाला? बिझो वाला, बिझो, बिझो वाला, बिझो, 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 छोटू चा बिझो, बबलू चा बिझा भेलन, बिझा भेलै हौ बाबा, बिझा भेलन। ए जिया, एना बिझा करायल जाइ छै। बिझा बिझा बिझा, अमर बाबा बिझा भेलन हौ, बटुक बाबा बिझा भेलन, बिझो बिझो, बिझा भेलन, बिझो, गोल्डन वैली बिझा भेलन हौ, बिझो बिझो, बिझो भेलै, बिझो, बिझो भेलै हौ, दिलीप चा बिझा भेलन, पुचुन चा बिझा भेलन, बिझो भेलै, बिझो। विजय भेलै हो विजय, विजय भेलै विजय, बेटन का विजय भेलै, गुड्डू चा विजय भेलै हो विजय विजय। तऽ एखन आधा गाँव बिझाव भए गेलै, ठीक छै। अपन टोलके बिझाव बादमे करेबै, चलू एखन जाइ छियै आ फेर भोजघरमे भोजके व्यवस्था स्टार्ट करबै, दरी तरी बिछेनाइ शुरू करबै, ठीक छै। आओर देखै छियै भात बनलै कि नहि बनलै, ठीक छै। तऽ देखियौ एखन बिझाव करवा के आबि गेल छियै, भोजघरमे छियै। आओर देखै छियै लोको सब आबि गेल छथिन। देखियौ इम्हर आगाँमे अन्दरमे दरी तरी बिछबाबै छियै, देखै छियै केहन की व्यवस्था छै। ज्यादा लग लग नहि भए गेलै? अरे बले काटा एकदम दुनू साइड में बैठता एक और हटाइए। तीन लाइन बुझा, तीन लाइन दरी बिछायल चलि गेलै, इम्हर बिछायल जा रहल। और उम्हर देखै छियै पैकिंग सब केहन छै, ठीक छै। दरी सब बिछायल चलि गेलै, ठीक छै। देख रहल छियै इम्हर सब चीज करल जा रहल छै। उम्हर आब बिछा करवा दै छियै, उम्हर पैस हेतै, एतऽ लए जाके उम्हर परसना छै, ठीक छै। चलू एते डिटेलिंग में ब्लॉग अहाँ सब गाम के भोज के ब्लॉग कहियो नहि देखले हेबै, ठीक छै। चलू देखियौ इम्हर भोजन के शुरुआत भऽ गेल छै, देख रहल छियै ने। ई फर्स्ट नहि, तेसर बैच छै हमरा ख्याल से। तऽ कनिटा हम उम्हर अपनो टोलमे बिझा करबै लए चलि गेल रहियै आओर कनिटा परसोइयो पड़ै छै। बुझिते छियै अहाँ सब, अपन टोलमे जखन भोज रहै छै तऽ कते काज करय पड़ै छै। देख रहल छियै ने, हमरा अभी मौस चलि गेलैए। देखियौ अजय भाईजी परसि रहल छथिन मौस, इम्हर हँसियो मजाक भऽ रहल छै। जानते छियै गाँवके भोजमे गप सप भोज भात दुनू होइ छै। गप सप बेसी आ भोज भात कम, दुनू एके मात्रामे होइ छै। कम तऽ भोज नहिए होइ छै, जानते छियै अहाँ सब। अगर गाँवके भोज खिलाबै तऽ पते यऽ, दुनू चीज एकदम हाई पर होइ छै, टॉप पर। गप आओर भोज दुनू चलै छै। भोजन देखियौ, मौस एकदम स्वादिष्ट भोजन बनलै। हमरा कनिटा फीडबैक मिलल यऽ लोक सबसँ, बुझलियै ने। देखियौ भिजिया के मनवा अरे नजर नहि लगबै छै। आब पानी के प्रकोप आबि गेलै, राति के 11 बाजि रहल छै। भोज मे देख रहल छै, देखियौ ये हमर भोजन चल रहल छै, अंदरो मे भोजन चल रहल। उम्मीद नहि रहै जे पानि पड़तै, लेकिन पानि शुरू भए गेलै। उमर जखन खा रहल छौ। देखियौ दही चलि रहल छै, एकदम बहुत सुन्दर दही छै। एकदम देख रहल छी मटकाके दही छियै भेलावला, तऽ सुन्दर हेबे टा करतै। अपन घरके पड़ल छै, बुझि रहल छी कगार पर छै, किएकि दही जखन परसा परसा गेल तऽ बुझि जइयौ भोज आब समाप्त। देखियौ भोजन भऽ गेल समाप्त, आब सब उठि रहल छथिन, देख रहल छियै। देखियौ हम अहाँ सबके पूरा एकदम डिटेलमे भोजके एक एक छोटसँ छोट चीज देखा रहल छी, एकदम मजेदार बना रहल छी ब्लॉग। देख रहल छी हमर सबके बगलेमे हाथ धोआके व्यवस्था छै, खदिया खुनि देल गेलैए, सब एके जगह जाके हाथ धोआ रहल छथिन। देखियौ देखियौ पानि एकदम शुरू भए गेलै, पानि पड़नाइ शुरू भए गेलै बहुत ज्यादा, ताहि खातिर नीकसँ ब्लॉगो नहि बना सकलियै आओर परसोमे केना व्यस्त रहली। देखै छियै पानि पूरा कुर्सी तुर्सी सबमे पानि लागि गेल छै। देखियौ दौड़ दौड़ के लोक सब जा रहल छै। जनरेटर के आवाज आबै है, देखै छियै। इंतजार कर रहल छी टेम्पू में बैस के कखन पानि छूटतै, लेकिन उम्मीद नहि छै कि पानि छूटतै। टेम्पू आधा घाट आबै छै, मर भीज गेलै। भोज के अलगे मजा छै, पानि पड़ा में भोज माउस भात के। देख रहल छियै कनिटा हमर मोन रहै छै कि नीक से एक्सप्लोर करके हरेक चीज देखाबी, लेकिन पानि पड़ा लागलै, देखना नहि रहै तऽ हड़बड़ा के सबके खुएलियै। यऽ देखै छियै टेबुल कुर्सी लागल छै, ओकरो पर खुएलियै हड़बड़ा के जल्दी, कियाकि रातिो कुछ ज्यादा भए गेलै, 12 बाजि रहल छै, 12:30, तऽ पानि शुरू भए गेलै। ताहि खातिर सोचलियै जे कि नहि, फटाफट निकालिए दियै ब्लॉग, तऽ बनैत रहतै। आओर सब जगह देखै छियै पूरा टेम्पू पर पानि गिर रहल छै। देखियौ, देखै छियै आब पानि एहन भयंकर पानि पड़ि रहल छै। देखियौ तऽ देखियौ पानि छुटलै ने तऽ एने निकलि गेल छियै पानिमे, बस घर पहुँचैवला छी, ठीक छै। देख रहल छियै ई सौर ऊर्जाके लाइट बढ़ि रहल छै। चलू अब कैमरा पानि, कैमरा पानि गिर गेलैए। ठीक छै, चलू भेट करै छी अगला ब्लॉगमे। पूरा एकदम अभी पानिमे भीज के जा रहल छी घर। तऽ इंतजार करलियै आधा घंटा पानि छूटैके, लेकिन नहि छूटलै। चलू, मिलै छी कलका ब्लॉगमे। तब तक लेल जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। फटाफट चैनल सब्सक्राइब करू। ठीक छै, चलू, मिलै छी कलका ब्लॉगमे। टाटा, बाय बाय भैया।